गरम पानिसँ धोइ दै छियै आ पट्टी कऽ दै छियै, बेचाराके आसान होतै। बड्ड कटि गेल है। लाउ, पट्टी कऽ दै छी। जा, कतऽ चलि गेलै फेरो? ने भागि गेलै बुझाइ। हम तऽ हाथ बान्हि देने छलियै। बाबू। कथी कहै छै? अरे बाबू, हम ओकरा बान्हि देने छलियै, तू कतऽ चलि गेलै फेरो? कतऽ जेतौ, गेलो बहरा। चलि गेलै बहरा? अहे बाबू, हम तऽ बान्हि देने छलियै ओकरा, तब केना चलि गेलै ओ बहरा? तू खोलि देलह या? हँ, हम खोलि देलियै। खोलियै नहि? अरे बाबू, कैले तू एना कर छ? कैले तू ओकरा खोलि देलह फेरो? नहि नहि, खोलियै नहि। पहिले हग मिट के किछु कहन कर दियै, एक धरिया के उड़ा दै छी आ यहाँ जे कहै छलै हेग जाब, ताहि दुआरे हम खोलि देलियै यऽ। अरे बाबू, जब तोरा ओ कहलकै या तऽ तू हमरा हल्ला करथह नहि? कैला हल्ला करियौ गे? गेलै तऽ चलि एतै, ओते फिकिर नहि कर। केना नहि फिकिर करिए हम? ओकरा चोट लागल छल। खबरदार जे तू ओकरा ताके लग गेला तऽ, अगर ओकरा ताके लग जेबे तऽ जो तू ओनिये रहे। कैलो ना बजै छ? गे बोलियौ ने, तू साफ निर्लज छ, मरलो नहि हो तोरा। पहिले हमरा माथा पर के बोझ बनल छै, या चार छीटा पर घर से निकालि देलको। अगर जे आइ तू ओकरा ताकऽ गेला तऽ ई सोपारी लाल तोरा लागी सब दिन के लागी मरि गेलो से बुझे। कथी सोचै छ जो घर में? बड लीला देख लेली, आब ई लीला आर नहि होत हमरा बुते देखल। Shut up! Life में डिसिप्लिन बहुत बड़का चीज होइ छै। हमरा जकर डिसिप्लिन लऽ ले, डिसिप्लिन के कारण से हम ऊपर छी, तो सब नीचा छे। Shut up! बेर बेर कहै छियौ, डिसिप्लिन के पकड़ के राख, बुझली? तब एहि दुनिया में बहुत बड़का आदमी बनबे, बहुत बड़का। बड़का आदमी बनऽ के लेल मेहनत के जरूरत पड़ै छै, मेहनत के। हम जे है ना एतेक मेहनत के लिए तोरा सबके लेल रंग बिरंग के चीज एहि दुनिया में इन्वेंशन कर दिलिए, मतलब आविष्कार कर। आविष्कारो नहीं बुझले? मतलब हम बनेलिए। हाँ। कथी बनेली? कथी बनेली? पुलिस मैन, तोरा एतबो नहीं बुझल हौ? हैं रे, हमरा बनाबऽ से पहिने पहिने लोग कथी चढ़े? घोड़ा पर चपटे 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 चपटे। हैं, तब हम बनेली साइकिल। कथी बनेलिए? साइकिल। साइकिल, ट्रिंग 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 ट्रिंग। हैं, साइकिल के बाद बनेली मोटरसाइकिल। आ तकर बाद बनेलियै बस, जीप, ट्रेन। आ तब बनेली प्लेन। प्लेन में हारने नहीं बनेलियै, प्लेन में हारने नहीं बनेलियै। तो जे ट्रेन बनल ह तऽ ओहिके चक्का पंचर होइ छ कि नहि? चक्का पंक्चर होइ छौ कि नहि? ए, ई विद्यार्थी डिसिप्लिन नहीं है, एकरा क्लास में से रिश्ती कट कट आउट, एक्सपेल्ड। ए, एकरा क्लास से आउट कर, रिश्ती कट। डिसिप्लिन मेंटेन करक चाही। गुरु से जबान लड़बा के चाही कि नहीं चाही? नहीं लड़बा चाही। हाँ, good boy, good boy, you are all intelligent students and You will be very big person in this world. Someone will be doctor, someone will be engineer, वकील। हम्म? एकदम यही पढ़ा पढ़ा के तोरा बड़का भारी विद्वान बना देबो। ठीक है? हाँ, तो सब आदमी मिलकर हमरा फॉलो कर। आइ से तोरा सबके गुरुजी हम भेटो आ तोरा सबके केकरो डॉक्टर बना देबो, केकरो इंजीनियर बना देबो, केकरो वकील बना देबो, केकरो जज बना देबो, केकरो साइंटिस्ट बना। ए सातार, ई तू कहीं बना के सिखबी छे? ककरो वकील बनबी छे, ककरो डॉक्टर बनबी छे? आय ए जो। बच्चा के भविष्य से खिलवाड़ करनाइ बहुत बड़का जुर्म छै। ई ई जुर्म है? अपने पागल आ बच्चा सबके वकील डॉक्टर कदी है ये? आय गेले गेले ऐसा जो। ए अक्कल के दुश्मन, सबके भविष्य से खिलवाड़ कर देली तो हैं? बच्चा सबके हम 10 दिन में डॉक्टर इंजीनियर बना देती। तो अभी से बात कर हमरा से। हमरे करसी में बैठल छे आ हमरे उल्टा ले ज्ञान दे छे तू। उतर ए बता, उतर। तोरा मालूम है एहि दुनिया में जतेक भी युद्ध भऽ रहल है सिर्फ कुर्सी के लेल, कुर्सी के लेल। आ तू हमर कुर्सी छीनले है, तोरा पर मिसाइल मारबू, मिसाइल, मिसाइल क्रिएट करके बम टुकड़ा टुकड़ा पीस पीस में बांट देबे। जो जो पहले मिसाइल बना के आ, तब के बाद हमरा उड़े। जो जो निकल निकल। फूकना छाप। जो। फूकना छाप जीतेगा भाई, जीतेगा। फूकना छाप जीतेगा। फूकना छाप, फूकना छाप। तू साफ निर्लज छै, मरलो नहि होय तोरा? पहिले हमरा माथा पर बोझ बनल छै। तू साफ निर्लज छै। ई सुपारी ला, सब दिन के लागी मरि गेलो से बुझे। पहिले हमरा माथा पर बोझ बनल छै। तू साफ निर्लज छै। या चार फीटा पर घर पर निकालि देलकौ। तू साफ निर्लज छै। मरलो नहि होय तोरा? पहिले हमरा माथा पर बोझ बनल छै। तू साफ निर्लज छै। ई सुपारी ला, सब दिन के लागी मरि गेलो से बुझे। पहिले हमरा माथा पर बोझ बनल छै। तू साफ निर्लज छै। या चार फीटा पर घर पर निकालि देलकौ। तू साफ निर्लज छै। मरलो नहि होय तोरा? तू साफ निर्लज छै। पहिले हमरा माथा पर बोझ बनल छै। तू साफ निर्लज छै। मरलो नहि होय तोरा? बाप रे बाप, केहन निर्लज है! फेन गेलै साँइ के खोजे ला। कोनो गतर में एको रत्ती लाज नहीं। बाप रे बाप। कथी भेलै? कैला कोनी हमर बेटी? कथी भेलो बेटी गे? अरे तोरा लाज नहीं लगी? एक तो मतारी छोड़ के गेले, उल्टा ले हमरे बेटी के मार छी। हमरा ओहि दिन मरने चलू। चुप बेटी चुप। अरे केहन के जन्मल छे? उल्टा ले हमरा घरे खाय छे, उल्टा ले हमरा बेटी के मार छी। हमर माय ढोआ देने है तो तब ना खाइ छियै। रे कई लाख रुपया दऽ देलो तोर मतार, भगले हमरा दुराला से। भगा दे माय, भगा दे। जो तत मन हुई तो खइहे, मारो लागी अभी। चल बेटी। नहीं कोई घर में? अस्मिता। कैला अस्मिता अस्मिता चिचियाए है? ई घर में रहते तब ना बजती वो। घर में नहीं है? हाँ, नहीं है। नहीं है तो कतऽ गेलै? ओकरा कहने चली हम घर ही रहले। एकरे बात माने से गेलै साँइ के खोजैला। गेलै उ पगलबा के खोजै ला। ओते बात कहलियै तैयो तना एकरा बात दिमाग में सेट होय है कि नहीं होय है? घर में से दौड़ते निकललै या आ खुटरी से दौड़े निकललकै या आ जेना माल जाल के नहीं बान्हि कऽ आनियै तेना गेलै साँइ के बान्हि। अकेले अकेले चुल्हा चुल्ही छी हमहूँ झुलबौ। चल हम चूल्हा नहीं झूले छी, मरे छियै। चल। तू मरि जेबी तऽ हमरा भात के देतै खाय लए? कोइला मर छी, हमहूँ मारबो, हमहूँ मारबो एहि जौरी लऽ के। कथी करू हम? नहीं हमरा मरे दैयो न जिया दैयो। उठ, चल। कहिया लिया? आ, हमरा मरे दे ना। कहिया हमरा बचबै छै? तू मरि जेबी तऽ हम कतऽ रहबै? केकरा रहबै? सब गोरा हमरा मारैत रहैया, एगो तू ही बचबै छै। तू मरि जेबी तऽ हम कथी करबै दुनिया में? हमहूँ मरि जेबै। अहाँ से चीज कैले नहि बुझै छियै। हम अहाँके जे बचबै छी ताहि के लऽ कऽ तऽ हम बदनाम छियै। समाज के लोग, टोला के लोग, कोई नहि हमर बात बुझै छै। हमर बापो कहे तू ही खराब छै, तू ही ओकरा जरा फसल छै, ताहि खातिर भागल फिरै छी ओकरा बचारी। सब अहाँ खातिर होइया, अहाँ खातिर। अहाँ कैले नहि से बात बुझै छी। सुन ना, तो जो घर बुझली, हम मरि जाइ छी तऽ तोरा कोई नहि किछो कहतौ। हमे सबके काल बनल छियै। कैले हम मरि जाइ छी। अहाँ कैले मरब? हे भगवान, तू हमरा केहन धर्म संकट में पारि देने छ। न एकरा हम छोड़ि सकै छियै आ न अपना सकै छियै। कथी करू हम? अब नहीं न मरबी। हे भगवान, बुझै छी हम तोहर लीला। ई पागलो रूप में तू ही हमरा बचबै छ। तू हमरा जांच देने छ ने, ठीके छै, हम ई जांच में ठहरबै। सुन ना, भूख लागल है। भूख लागल यऽ? हाँ। होतै, चलू घर, दै छी हम अहाँ खाय लए। आ बुढ़वा के जौरी लऽ लै ना। कर दियौ, लेकिन खाय से पहिले हम अहाँके नहि ई देखै छियै घाव कते विस्तार भऽ गेल हब, एकरा हम मलहम पट्टी कऽ देब की? चल। के छै जोन ओने? गोर लगे। ए बौआ रा भुला। बाबू, चिन्हबो नहीं करी छो? हाँ। नहीं नहीं, सुनियो सुनियो, बढ़िया जुका एला ना? हाँ, हम एकदम बढ़िया से। तू सब ठीक से छा नहीं? हाँ, हम ठीके छी। जो गोर हाथ धो, खाना पीना खो गो जो। बाबू, तू ठीक छा नहीं हो? हाँ रे, हम बड़ निक छी। जो जो खो गो ना। अच्छा ठीक है, हम जाइ छी खाए। आ जब भी आबे उ तब पानी देबे। अरे चलि एलियै? से केना बुझाइया? गोर लागै छी। अच्छा, खूब खुशी रह। अहाँके केना बुझाइया कि हम अखन तो ओतहिन छियै? नहीं यौ, से बात नहीं है। अहाँ अचानक एली तऽ हमरा विश्वासे नहीं हुए है। विश्वास नहीं हुई है? ये हम ही छी भोला छी तऽ ठीक ही ने भोला आय? हाँ ये बुझलियै, अहीं छियै। लाउ ने बेगो हाथ धोलू ने। अच्छा ठीक है, लेकिन एगो बात। कथी है? दीदी के नहीं देखी छियै, कतौ गेल ही किया? कैला ओकर नाम लै छी अहाँ? कैला ओकर नाम लै छी? हाँ, ओकर नाम नहि लू। कैला, कथी ला? बैठू ने, एहि लए कहै छी पूरे बात। वहाँ के दीदी नहीं हब से अपनो एला पगलबो के उठा के आनि लेलक। बाप रे बाप, एते तऽ घर वाला के नहीं केयर करता, अहाँ के दीदी केयर करे। घर में तो ओकरा क्यों नहीं कुछो कही ता? कथी कहत के, अपना मन फर्जी चले हब। हम हमरा बुझाय पगलबे ओकर साई है तेना कर। है, यहाँ कथी बजै छियै? ये हम ठीके बजै छी। पगलबा नहि हब जकरा मुँह के खीबै हब, कतौ जाय है तऽ ताकि के लबै हब, खाली ओकरे पछाड़ी रहै। कते बाबू ओकरा बात कहीं नहीं करते, लेकिन अहाँ दीदी के दिमाग में बात नहीं घुसे, खाली ओकरे पछाड़ी लागल। ए ताहि दुआरे ओकरे सबके टेंशन से पाहुने कुछो बजी हमरा ला। बाबू कथी कहत अहाँके? बाबू के तऽ शाम से मुड़ी झुका देने कि ओकरा गाँव में चलऽ नहीं दे। खैर छोड़ू बात सब, चलू गोहा धो लै छी। अच्छा ठीक है, चलू। केना नीक लगैए ने? अहाँके नीक लगैए ने? रे अहाँ रहै छी तऽ हमरा कतौ नीक लगतै। आब केहन लागल ई बहुत नीक। लोकेशन? केहन लागल? बहुत नीक। अरे एहन एहन कते ठाम हम अहाँके घुमा सकै छी, मालूम है? सच्चे? तऽ की बुझाय? हमरा ने घूमे के बहुत शौक है। ओ शौक पूरा करे के लागी हम छी ने। हाँ से तऽ है। कहियो नहि आयल छलियै? नाटक करैया? नाटक करै छलियै? केना मन लगै ने? नीचा तक तऽ कते ऊपर छै। केहन लगैया? मजा आबै ने? बहुत निमन लगैया। बहुत निमन लगे। चलू ने कनि आरो बना और बढ़िया लगे। अच्छा चलू। हाँ रेडी? हाँ यौ, खींचे ना। हल्का हल्का स्माइल प्लीज, स्माइल। स्माइल। हाँ हाँ, रुको, आप क्लोजअप में। ठीक है, लू। वाव, कते सुंदर लगे छी अहाँ। आय देखाउ तऽ। सुंदर तऽ छिते छली, लेकिन अखनी एहिठाम आबि कऽ आओर सुंदरता बढ़ि गेल है। देखियौ तऽ। हाँ ई सब निमन छै। सुनू ना। हाँ। एगो दोसर स्टाइल से खींचै छी। कोई बात नहीं। हैं? हाँ लू तऽ, जल्दी लू। देखियौ सेम पोज भऽ रहल। पोज चेंज करू ने, पोज। पोज चेंज, लू। हाँ एने होल्ड, रुकू। रेडी? हाँ भऽ गेलै। हाँ हाँ। हाँ हाँ, आब दोसर लू। कोन लू? हाँ ई लू तऽ। वाह, खतरनाक। भऽ गेलै। हाँ। हे हे, अहाँ ओन्ने जाउ, हम एने। लो लो एंगल से खींच दै छी। लो एंगल से। हाँ नहि भेल। एक मिनट। भऽ गेलै। हाँ एक मिनट। नहि भेल। हाँ बहुत गजब यऽ, खतरनाक लगै छी। हाँ। हाँ रुकू रुकू, पोजीशन नहीं छोड़ू। हाँ लिअ। वाह, देखियौ तऽ। देखाउ तऽ। गजब लगै ने? हाँ यौ, हमरा तऽ विश्वास नहि होइया कि हमही छी। अहीं छी आ हमरो ओना विश्वास नहीं लागि रहल है। सुन न। हाँ। एगो सेल्फी लू ना। सेल्फी? हाँ। एकदम बढ़िया याद रहते ने। हाँ देखियौ तो, नीक लगै है ने? हाँ, अपना दुनू के जोड़ी अते निमन लगै छै ना। अहाँके नहि निमन लगैया? नहीं, निमन लगली है कि अहाँ रहबे आ निमन नहीं लगता है भैया नहीं हाँ, हमर सके। बाबू। सुनू ना। हाँ। एना करू ना, ओहि साइड चलू ना, आरो नीक औते। नहीं, ओहि साइड नहीं, अभी आइए एगो रील बना। ए रील बनेबे ना? हाँ। ठीक है, अहाँ रेडी रहो। हाँ। हम एले सब फ्रेम लगबै छी। हाँ। ला रेडी है? हाँ हाँ। क्या मौसम आया है, पूरब से मस्तानी पुरवाई चली। ए, खबरदार, रुक। आब हम बर्दाश्त नहि कर सकै छियौ। दुनू के दुनू निकल हमरा घरसँ। ई एगो इंसान के घर है, ई पागल खाना का खाना नहीं। दुनू के दुनू पागल छै, निकल। कथी समझेने छलियौ तोरा? हैं? की तू ओकरा पर ताकै छी? कहलियौ ने एक बेर निकल।